यौ डॉक्टर चाचा, यौ डॉक्टर चाचा, यौ डॉक्टर चाचा। बौआ चुनालाल, की बात छै? आ कान किया रहल छै तू? यौ डॉक्टर चाचा, यौ यौ हम कहाँ चलै छी? हम लगना जल्दी चल चलियो, हमर माय बहुत बीमार छै यौ। अखनी चार्ज लऽ रहल छै हमर माय। अखनी हम दोसर पेशेंट देखे ला जाइ छियै, हम बाद में चलि अबो घर। यो डॉक्टर चाहिए, यो कल कल लेट हो जाए तो हमरा माय के नहीं जान की बजते। अच्छा ठीक छै बेटा। यो जल्दी चल। अच्छा बेटा, जल्दी चलिए। यो डॉक्टर चाहिए। चलो चलो। चलिए। मैं तेरा कुछ नहीं हुआ दवा, कुछ नहीं हुआ दवा। डॉक्टर से जाए ले, डॉक्टर से जाए ले, तोरा बढ़िया जगह दवाई करा दे छियै, ठीक भऽ जेबही। Oh my God, इसको तो बहुत बुखार लगा हुआ है। बौआ, की कहलियै डॉक्टर चाचा? मम्मी के कते दिन से तबियत खराब छौ? डॉक्टर चाचा, आइ 13 दिन भऽ गेल, 13 दिन से मन खराब है हमरा माय के। 13 दिन भऽ गेलै आ 13 दिन से बीमार छै बौआ? मम्मी के कोनो डॉक्टर से नहीं देखला? नहीं डॉक्टर चाचा, हमरा मम्मी के कोनो डॉक्टर से इलाज नहीं भेलै हन, कोनो डॉक्टर से नहीं। हे भगवान। बौआ, तोहर बाबूजी कहाँ छथुन? की कहू डॉक्टर चाचा, की कहू हम अपना बाबूजी के बारे में? हमरा बाबूजी के तो कोनो चीज के चिंता फिक्र नहीं छै। एते तक कि नहीं हमरा पढ़ाई के फिक्र छै ओकरा आ नहीं माय के दवाई आने के फिक्र छै। इलाज वाली कोना गलत छै, ओ सब नहीं देखे ला आबै छै एको बेर। खैर बेटा, टेंशन नहीं लो, कुछ दवाई लिख दै छियै, आनि के देबहक, ठीक भऽ जेतै। ल ल बेटा। मैं मैं तू चिंता नहीं कर, तू चिंता नहीं कर। देखी ना डॉक्टर चाचा पुर्जी लिख के गेले हन दवाई के लिए। हम चला दवाई आनबो, चला दवाई जखन दे देबो तखन से तू ठीक भऽ जेबी, तू घबरो नहीं। मैं बेटा, बेटा, लेकिन तू दवाई कतौ से अनबह बाबू? कतौ से दवाई अनबह? कतौ से आनबै? तोरा पास तो पैसा कौड़ी नहीं है, कतौ से पैसा एतौ बेटा? मैं तू किया घबराइ जा, तू किया घबराइ जा? अरे पाइ कौड़ी नहीं है तऽ की भऽ गेलै? हम जाइ छियौ मजदूरी कऽ के आ 2 गो रुपया कमेबै ने, उएह के तोरा दवाई हम आनि देबो। नहीं, तू कतौ नहीं जो बेटा, तू हमरा पास बैठ बेटा। नहीं, हम तोरा दवाई आनबै ने, तोरा लिए दवाई आनबो। हम आबै छियै माय। बेटा, नहीं जो बेटा। नहीं, हम तऽ तोरा हम नीक देखे चाहै छियौ माय। हम जाइ छियौ, जाइ छियौ। सुन। सुन। Cheers! Yeah. की बस? अरे तारी करगर है ना? बड़ा करगर ऐसे हद से फाट के पाइक में बुझा रहा है बाबू बाबू कहलिए कि मैं के बलजन मन गुलाब छे जल्दी जन पाई दे ना दवाई आनबे डॉक्टर साहब पुलजी पर दवाई लिख देलके। बाबू किया हो जा चल तू किया हो जा चल ए शर्मा गई के हैं डॉक्टर साहब पुर्जी लिख देलको हां हैं अरे बूढ़ गाय के कतनो कैल्शियम पिया देबी ना तो फिर से दूध दिए वाली नहीं है, वो मर जेतो, मर जेतो वो। अब ओकरा लेल जे है टेंशन नहीं ले। नहीं बाबू ना नहीं कर, मैं मर जाता था हम लोग क्या देखभाल करते के पालन पोषण करते के करते तू या कहता अगर मैं के कुछ बोल लेता तो चलो बाबू बाबू नहीं तो भाई तो बाबू गांव घर में बाटी लख आ जाकर भीख मांग के खाई है और की करबे बाबू केहन बात तू कहे जा। जते पैसा के हम ओकरा दवाई ला के देबै एते के तो ओते पिए में तो तो बती हो। तारी मंगा लेबै त फूल बजे पी के। नहीं बाबू ये तो नहीं पिया तू, मैं के इलाज करा दा, इलाज करा दा ना। बात नहीं मनबी तू। ए बाबू पाई दे। बात नहीं मनबी। अरे अरे बाबू तो बात नहीं मान बाबू ओए तो बांध दे मत नहीं मनबी छोड़ ए ओ शर्मा मत मनबी तो ठीक छे बाबू तू तने तो भाई कला तो बाबू आगे तो नहीं कला था अले हम बेटा जी हम इलाज कर लेबै मैं के बलिया जे जे मेहनत मजदूरी कर के अपन कमे बवे छे इलाज कर लेबै तोला कोई मतलब नहीं आता जा तू अपन पीबे कबे कला। हम अकेले हैं, अकेले पिएंगे और खोल के जिएंगे। ओ यार बचा है दोस्त। पी ले पी ले ओ मेरे राजा, पी ले ओ मेरी जानी। बाबा चुनाला चुना चुनाला चुनाला चुना चुनाला चुनाला बेटा। दोस्त अरे तो मजा आ गया। मजा तो खूब आ गया, गर्दा गर्दा हो गया। अरे अहिना सब दिन करी है बुझाली, वह अड्डा पर दोनों आदमी पीवे और बस पूरा दिन मजा लेवा। अब तो मन कुछ बोला ना हमर मेरा दुनिया चल के चल गेले ना, चल गेले ना तोला लजता के काता तक क्लियर बगला क्लियर बगले। हां तू ये अच्छा चल ना जे तोल में मर जा तू का तोला लोग भीख मांगिया गांव समाज में ये अच्छा चल ना अब भीख मांगबे ना आज दवाई के लेने नहीं जागा मैं मैं हमला मैं यार नहीं ले ले। दोस्त, परिवार के मरला तऽ बहुते दिन भऽ गेल। अन्ना कहिया तक बैसल अभी दोस्त? हमर बात मान तऽ दोसर विवाह कऽ ले, नीक हेतौ आगे के लेके। अन्ना कते दिन? सही कहै छै झुनालाल, एकटा गलती हम केली तकर सजा हमर कन्या के भेटलै और कन्या हमर दुनिया छोड़ कऽ चलि गेल। और हम ई नहि चाहै छी कोनो दोसर गलती करी आ हमरा बच्चा पर प्रभाव पड़े। तोहर का नाम सही छौ झुनालाल, तोहर का नाम सही छौ रे। नहीं अपना खातिर लेकिन बच्चा खातिर जे हमरा विवाह करऽ पड़तै ताकि ओकर भरण पोषण और लालन पालन में कोनो तरह के दिक्कत नहीं हो। ताहि दुआरे हम फैसला केलहुँ हन कि दोसर शादी हम जरूर करब, जरूर करब। बौआ, ई कन्ना खिजला से की हैत? आँय? आब जे होनी के जे छलै से भऽ गेलै। आब तऽ माय बेमार छै, ओ चलि गेल, तऽ आब की करबै अहाँ? आँय, कन्ना खिजला से नहि कोनो फायदा हैत। की कहू दादी अहाँके, की कहू, जहिया से ई दुनिया छोड़ि कऽ हमर माय चलि गेल तहिया से तऽ हमर जिंदगी अनार भऽ गेल, अनार भऽ गेल। बाप चल कलू बाप देखभाल करत, लेकिन बाप के तऽ कोनो परवाहे नहि, हमर कोनो परवाह नहि। कहाँ गेल हमर बेटा? नहि गेल, खेलक कि नहि खेलक, कोनो खोज खबर नहि करै छथि, कोनो खोज खबर नहि। अब हमरा तऽ इएह नहि समझ में आबैया कि करू तऽ करू की, करू तऽ करू की। बाबू नहि कानू बेटा, अहाँके बाबूके हम समझायब जे अहाँके पोसल पालन बढ़िआँ से करब, हम समझायब। हमरा घर के कुछ विधि विधान छै। एक मिनट, एहि लोटा के जे छै हम यहाँ पर औन दै छियै और एकरा अपना पाँव से गुड़का दियौ। डार्लिंग, इससे क्या होगा? ऐसे ई हेतै कि जते ग्रह कलेश होतै उ सब अहाँ के प्यार के नीचा में आबि जायत और अपना दुनू आदमी के नया जिंदगी के शुरुआती हेतै। ओ ऐसा है? हाँ। ठीक है। आओ पाँव से एकरा गुड़का दियौ। बेटा चुनालाल, ई की भऽ गेलै? चुनालाल बौआ, बौआ की भऽ गेलै? की भऽ गेलै तोरा? की भऽ गेलै? आई केना तऽ लोटा यहाँ फेकलिए, केना फेकलिए जे हमरा बेटा के चोट लागि गेल? अरे आप ही ने तो कहा था हाँ? कि मेरे घर की परंपरा है। मुझे क्या पता कि लोटा फेंकेंगे तो आपके नौकर को लग जाएगा इधर आके। नौकर? केकरा नौकर कहलिए यहाँ? ए ई नौकर नहीं, ई तो हमर बेटा है चुनाला, बेटा है हमर। एकरे परवरिश के खातिर अहाँ से विवाह शादी केलहुँ हँ ताकि एकर लालन पालन में, एकर परवरिश में कोनो तरह के दिक्कत नहीं होए। ओ तो ये बात है। मैं तो सोच रही थी कि इस घर में आई हूँ तो महारानी बन के रहूंगी। मुझे क्या पता था कि मुझे यहाँ नौकरानी बनाने के लिए लाया गया है। बउआ घबरो नहीं, चल डॉक्टर लग, चल डॉक्टर लग, चल चल। डार्लिंग, अरे कोई बहुत बड़ा जख्म तो हमको नहीं लग रहा है, थोड़ा सा ब्लड आ गया है। हाँ, और आज वैसे भी हम लोग का शादी का पहला दिन है, सुहाग रात है, तो हम लोग खुशी खुशी बिताना चाहते हैं। क्या आप हॉस्पिटल का चक्कर लगा रहे हो? अरे ई बात तो बाद में हेतै, पहले हमर बेटा के इलाज कराब तकर बाद कोनो बात। बउआ चल चल चल। सुनो ना जी, कोई बात नहीं, इसको बोलो गर्म पानी से थोड़ा सा डिटॉल या सेवनॉल डाल के धो लेगा, आराम हो जाएगी। जाओ जाओ वही करो। डार्लिंग चलो ना अंदर। अरे एकर मलहम पट्टी केनाइ बहुत जरूरी है। थोड़ा सा जख्म है, ठीक हो जाएगा, चलो।